नमस्कार, हम छी सुजीत कुमार झा। हमरा सब लग छथि सुनील ठाकुर जी। सुनील ठाकुर जी के धनुषा महोत्तरी वा कही एहि प्रदेश के नहि चिन्हवला, एहि प्रदेशमे नहि चिन्हवला बहुत कमे लोक हैत। एहि दुआरे जे नेपाली कांग्रेस के कार्य सम्पादन समिति के प्रदेश के ओ सदस्य छथि, गैर सरकारी विभाग के सेहो ई संयोजक छथि आ एहि सङ्गे सङ्गे हिनकर सामाजिक छवि सेहो बहुत महत्वपूर्ण अइ। बराबर कहियो अहाँके कम्बल वितरण करैत रहै छथि, कहियो किछु वितरण करैत रहै छथि, कहियो किछु वितरण करैत रहै छथि आ एकटा गैर सरकारी संस्थासँ सेहो जुड़ल छथि। तऽ हिनका उतार चढ़ाव जीवनके विषयमे हमसब चर्चा करै छी। तऽ सबसँ पहिने सुनील जी, अपनेके मॉडल खबरक मॉडल संवादमे बहुत बहुत स्वागत अछि। निश्चित रूप से सुजीत सर नमस्कार। अपने जे है से हमरा अपना यहाँ के मौका दिली, देख लगे अपने के हम धन्यवाद दिया चाहे छी। सुनील जी, अपने के हम समाज सेवी कही कि राजनीति कर्मी? हम देख लो सर, हमरा जे है से अपने समाज सेवी कहला से और हमरा दिल में से एकटा हृदय से खुशी होइए, एहि लागी जे हम जे है से बहुत विगत 25 वर्ष से जे है से हम समाज सेवा में लागल छी, है कि नहीं? समाज के हमरा से जे सहयोग भऽ रहल है विभिन्न लेवल पर, तऽ ताहि लऽ कऽ हम जे है से एकटा गरीब दुखियाके जे है से हम सहयोग कर पबै छियै, तऽ हमरा अपना आपके एकटा जे है से गौरवान्वित महसूस होइए। तऽ समाज सेवी कहला से भी होतै आ राजनीति कर्मा भी कहला से होतै, लेकिन राजनीतिमे हम जे भी 35 वर्ष से भी हम एकटा सक्रिय रूप से जे है से पार्टी में नेपाली कांग्रेस में हम लागल छी। अभी जे है से हम प्रदेश के निर्वाचित कार्य समिति एवं संपादन समिति ओकरा पदाधिकारी कमिटी कहै है, गैर सरकारी विभाग के हम इंचार्ज भी छी, ताहि लऽ कऽ हमरा ओहो भी कहला से होतै अपने के। अच्छा, दुनू में मन कथी में बेसी लगै छै? आब देख लो सर, समाज सेवा जे है से खास कऽ जे है से जे हम एहिमे एकटा गैर सरकारीमे सेवामे हम जे दऽ रहल छियै एन जी ओ के मार्फत से, ई अपने आपमे एकटा सर बहुत बड़ा एकटा महत्व रखे है। अब काल्हिके दिनमे अभी कोनो निकाय से कोनो पालिकामे हम सहयोग करबै तऽ ओ सम्भव नहि हो पबै है नेपाल सरकारके थ्रू। अब हमसब जे है से N G O I N G ओ से विभिन्न माध्यम से जे है से हमसब एकर जे है से डोनरके माध्यमसँ हमसब जे है से सहयोग कऽ पबै छियै। तऽ निश्चित रूपसँ जे है से समुदायमे एकर एकटा जे है से अलग एकटा छाप छै आओर एकरा जे है से हमसब एकटा की कहब, एकरा सबके उन्नतिमे ओकर जे अवस्थाके दयनीय छै ताहिमे जे है से एकटा हमसब घावमे मलहम लगाबऽमे जे है से एकटा सफल होइ छियै। आब अभी एकटा बुझल जाउ अपनेके एहि जाड़ामे हमसब जे है से मोटा मोटी 500 जति घर धूरी के हमसब 600 मोटा मोटी घर धूरी के हमसब जे है से कम्बल, तकर बाद में जे है से अपने के उहे की कहै एकरा अपने के कपड़ा ब्लैंकेट, अच्छा ब्लैंकेट, हाँ। ब्लैंकेट, ओकर अपने के तोशक, विभिन्न ओकर जे है से बच्चा के लगावला टोपी, ओकर और कपड़ा सब हमसब जे है से दिल्ली है। अब निश्चित रूप से विचार कयल जाय एहन जाड़ो के समय में कमती में ओते घर धूरी के जे है से एकटा ओते सहयोग भेलै तो अपने आप में एकटा सर महत्व रखे है। अब हमरा अहाँके देश के जे आर्थिक अवस्था है, जे जे प्रदेश के अवस्था है, केंद्र के जे अवस्था है, तऽ ताहिमे हमसब ओते नहि कऽ पबै जते जे है से एकटा डोनर के माध्यम से हमसब समाज में जे है से सेवा कऽ पबै छियै। तऽ ताहि लऽ कऽ हमरा सबके निश्चित रूप से एकटा आनन्दित एहि लऽ कऽ होइ छी जे ओकर जे अवस्था दयनीय देखै छी आ ओहन ओहन टाइममे जे हमसब एकटा घावमे मलहम लगाबैमे सफल होइ छी तऽ निश्चित रूपसँ अपने आपमे जे है से समाज सेवामे हमरा सबके एकटा गौरव महसूस होइए। सुनील जी, अपने के कोरोना काल में देखी सब अपना अपना घर में रहे, अपने के देखी जे एकदम क्षेत्र में जा रहल छी, ओहू समय में एकदम कहियो किछु कहियो किछु लऽ कऽ वितरण करै छलियै। ओ की रहै, मने बहुत समयमे रिस्क लेबऽके क्षमता केना, चूँकि बिना आत्मबल बढ़ने या कथू करी की चीज एहन रहै? चूँकि हम अपनेके देखने रही कोरोना कालमे, हमसब न्यूजो केने रही, तऽ अपने ओहू समयमे एकदम सक्रिय रहियै, डर नहि लागै ओहि समयमे? जी सर, डर तऽ लागे, मगर जे ओहि टाइमके जे एकटा दलितके जे अवस्था रहै, सबसे असर जे है से खास कऽ दलित पिछड़ा वर्ग आओर जे है से गरीब वर्गमे जे है से एकर असर पड़लै। ओहिमे दलिते नहि, जे एहिमे कोनो भी जाति होइ आ ओ गरीबीके रेखा मुनि है, ओकर जे है से धनाढ्य वर्गके तऽ घरसँ रहै जे निश्चित रूपसँ जे है से 6 महीना बरस काटि सकै छलैए, ओकरा सबके हैंड टू माउथ के अवस्था रहै। आब ओ सब बुझल जाओ अपने के बहुत पीड़ामे रहै। अब हमसब विभिन्न डोनर से एकर यहाँ से लऽ के काठमांडू तक जाकऽ एकरा पहल कऽ कऽ विभिन्न डोनर से हमसब मोटामोटी ओहू टाइममे अपने के हमसब 4-4 पटक एकोटा पालिकामे 4-4 पटक, जैसे धनौजीमे अपने के हम पूरा पालिकामे अपने के जे है से हजारों घर दूरी के देलिए। अब ओहिमे जे है से मुसहर बस्ती खास कर रहे, विभिन्न दलित सब रहे अपने के, ओकरा सबके हैंड टू माउथ के अवस्था रहे। ओहि अवस्थामे भी हमसब जे है से मोटामोटी जे है से 4 पटक मोटामोटी जे है से 1 पटकमे अपने 5-5 हजार के हमसब जे है से ओकरा सबके चावल, दाल, साबुन विभिन्न किस्मके हमसब सहयोग करऽ पेलिए। आ जे ओहिमे हम अपने जे से ओकर नेतृत्व कऽ के नहि बैठतियै तऽ निश्चित रूपसँ ओहि काल कोरोना कालमे जे है सबके अपना स्टाफ सबके सेहो डर लगैत, अपने जा पड़ैत जी डर रहे। अभी सबके हमसब ई करैत भी पूरा सबके जे है से एकटा आर्थिक अवस्था देखे तऽ ओकरा सबके एकटा जे है से हम तो के अवस्था भी ओहिमे हमसब जे है से ओकरा निश्चित रूपसँ ओकर एकटा नेतृत्व कऽ कऽ अपने से ई कऽ कऽ यहाँ से हमसब मोटामोटी सिरहा, सप्तरी भी विभिन्न पालिकामे हमसब अपने के सहयोग केलिए। आ जकर जे है से कोरोना काल के एकदम बीच के एकटा पीक आवर भी रहे ते अवस्थामे हमसब अपने के केलिए आ ओहिमे हमसब सफल भेली। विभिन्न डोनर सब भी हमरा सबके प्रशंसा देलक, प्रशंसा पत्र देलक और निश्चित रूपसँ हमसब जे है से ओहिमे पूर्ण रूपसँ हमसब सफल भेली। ओकरा सबके सहयोग प्रयासमे जे हमरा सबके भेलै सहयोग। कोन संस्थाके माध्यमसँ अपने अथी कर रहल छी? हम अपने के दलित सोसाइटी वेलफेयर कमिटी नेपाल संस्था है, ओकर हम संस्थापक अध्यक्ष छी। अच्छा। हम अखने जे है से एकटा मैनेजमेंट के कमिटी के हम कोऑर्डिनेटर छियै, ओहि हैसियत से हम जे है से ओहिमे। अच्छा, यदि डोनर के नहि एतै तऽ तैयो ई फंक्शन में रहतै कि केना? जी रहै, हमसब जे है से अपना कोष से विभिन्न ई कऽ कऽ हमसब अपने कोनो ने कोनो रूप से हमसब जे है से करिते रहै छी अपने के। जेना गत वर्ष हमसब अपने के मोटामोटी 17-18 सौ घर धूरी के अपने के एनाहिते हे कपड़ा सब हमसब देने रहिए गरीब के। माने जे बजट में नहीं रहे, जे कतौ से नहीं एलै ताहिके बादो देलिए अपने सब? जी नहीं, उ बजटे में रहे। विभिन्न जे है से सानो सानो इवेंट से अपने के 10 घर, 20 घर, 50 घर के हमसब जे है से अपना कोष से हमसब विभिन्न टाइम में सहयोग करैत रहलिए अपने के। अच्छा, लेकिन एनजीओ के विषय में नेपाल में कहै छी कि जे बहुत बढ़िया इम्प्रेशन नहीं छै जी। ई मीडिया में मात्र छै कि धरातलीय अवस्था से छै, अपने के की अनुभव कहैए? जी नहीं सर, एना है, अब एना है विभिन्न पक्ष पर जे एकरा विभिन्न कोण से देखल जाए है सर, तऽ एहिमे वास्तविकता कहल जेतै अपने तऽ एनजीओ के जे अवस्था है से पहले के अवस्था में नहीं है सर। अभी जे है से डोनर सब अपने आप में जागरूक है। अब पहले जे एकटा कहावती छलै जे कागती में कऽ ले, तेहन अवस्था न है सर। अच्छा। प्रत्येक डोनर के आब राजधानी संहिता में गेला के बाद में जे है सबके एकर जे है से प्रादेशिक लेवल पर एकरा सबके जे है से कार्यालय है आ उ सब जे है से एहि से नेतृत्व कऽ कऽ मोनिटरिंग करैत मोनिटरिंग करै छथि। आ उ सब स्वयं भी ओकरा सबके एकटा ऑफिसर लेवल के कर्मचारी हमरा सबके ऑफिस में रहल आ उ सब जे है से एकर अपने के निगरानी केलक। आ हम सब एकरा जे है से निश्चित रूप से एकरा जे है से परिणाममुखी समुदाय में देखने गरी, हेरने गरी, एकर लाभ लेने गरी विभिन्न में हम सब जे है से करै छियै। आ शायद अभी प्राय ओहने अवस्था में है। विगत में जे है आब एकटा की है जे एकटा देखऽ के नजरिया छलैया तऽ निश्चित रूप से ई जे है सोच है, कंसेप्ट जे है समुदाय में जी। अब हर पक्ष के तऽ हम अहाँ सब कन्विंस नहीं कऽ सकै छियै, मगर एकर कहीं न कहीं एनजीओ I NGO से समाज में एकटा बहुत बड़ा एकटा आर्थिक के रूप में एकटा जे है से हमरा अहाँके जे है से समाज में एकटा टेबा पुरियाबऽ के काम करे है। आ एहिमे सब पक्ष के देखऽ के नजरिया जे सकारात्मक रहऽ के चाही, के लगे सर सकारात्मक रहतै। तऽ ई अपने के कहबै नजरिया खराब छै कि किछु तऽ बदनामो केने छै, किछु एनजीओ सबके काम काज बढ़िया नहि भेल छै से दोष कहबै कि किछु आदमीके नजरिए खराब छै जे कतबो नीक करे तऽ ओकरा खरापे कहतै? अपने कतऽ, चूँकि अपने एकटा समाज सेवी सेहो छी, अपनेके मात्र एनजीओ कर्मी कहि कऽ नहि पहचानै, तऽ एकरा कोना अथी करबै, लोकके बुझेबै? एना है सर, अपने के समाज में विगत के कमी कमजोरी भेलै होइत कोनो कार्यकाल में, तेकरे जे है से लोक एकटा रिपीट कर रहल है, वो अलग विषय है सर। अभी ओहन किस्म की अपने के अवस्था न है। अच्छा। डोनर सबसे अपने के जे है डोनर सब भी सचेत है और निश्चित रूप से जे डोनर अपने के एकर जे है अनुदान दे है तो एकरा नेपाल सरकार के भी थ्रू विभिन्न स्थानीय लेवल के भी एहिमे इन्वॉल्व करायल जाइ है। तब वही ओहन अवस्था न है, पहले एहन नहीं छलै। अब अभी के जे अवस्था है मोटा मोटी 5 7 10 बरिस से निश्चित रूप से अब एक क्राइटेरिया दायरा जे है से एकर एकरा अपने के संकीर्ण नहीं पार के एक विशिष्ट दायरा है, एकरा स्थानीय लेवल के भी एहिमे सहभागी करायल जाइ है, ओकर भी प्रतिनिधि रहल, डोनर के भी प्रतिनिधि रहल, संस्था के भी रहल। अब चौतरफी सहयोग से एकरा अपने के जे है से सकारात्मक भूमिका खेल कऽ एकर सैनात्मक अपने के परिणाममुखी जे है से कऽ कऽ अपने के अभी जे है से एकर निश्चित रूप से एकरा सकारात्मक के देखल जाइ है। अब विगत में कोई कमी कमजोरी भेलै, चाहे एकटा कहावत जे छलै जे अपने के I N G O N G ओ के एकटा देखऽ के नजरिया में अभी अभी अपने के बहुत परिवर्तन है। अच्छा सुनील जी, देखऽ के नजरिया में परिवर्तन भेलै, अपने एन जी ओ के प्रदेश लेवल के सेहो देखै छियै, हमरा बुझाइए जे एन जी ओ कोऑर्डिनेशन के सेहो अपने अध्यक्ष छियै। अध्यक्ष छियै जी। एहिठाम जे प्रदेशमे जे बजट अबै छै खास कऽ ओहि टाइपके डोनर सबसँ जे अबै छै तऽ कथीपर फोकस रहै छै सबसँ बेसी? चूँकि आब एकटा एन जी ओ के नहि कहै, चूँकि अपने तऽ समग्र सबके देखै छियै जी, तऽ कथीपर फोकस रहै छै? अब खास कऽ अभी अपने के सर डोनर सब शिक्षा पर जे है से बेसी फोकस रहल है कि नहीं, वो अपने शिक्षा पर जे है से बहुत डोनर अपने के अभी काम कर रहल है। तकर बाद अपने के लाइवलीहुड में भी है ना, एकर जे है से विशेष कहे कि नहीं कहल जाए सबके ओतबे प्रायोरिटी में है, हेल्थ में भी ओतबे ओकर है ना, शिक्षा एजुकेशन में भी ओतबे जे है से डोनर सबके जे फोकस है ना। अभी जस्टिस में जे है से बहुत डोनर अपने के जैसे प्रदेश भर में विभिन्न डोनर सब अपने के काम कर रहल है, हमहूँ सब कर रहल छी यूएसआईडी के सहयोग में, हम सब भी जैसे A to Z U N D P के जस्टिस में भी हम सब काम कर रहल छी। अखनी पीपल एंड नीड नया आ रहल है, बहुत डोनर अपने के जे है से जस्टिस में अभी अपने के काम कर जा रहल है। ताहि लऽ कऽ हर सेक्टर में अभी अपने के ओतबे ई है, जहाँ समय के मांग है ताहिमे तेहन किस्म के डोनर सबके अपने के प्रायोरिटी में रखना। हाँ, जैसे कि मूल जे समस्या सब छै ताहि सब पर बेसी केंद्रित रहै छै जी, से अपने के कहबै। जी जी जी। अच्छा, ओकर सबके जे गोल छै, जी, जे ओ सब जे चाहै छै जे हमरा ताहिठाम तक काज बढ़ै छै कि नहि? बढ़ै छै, निश्चित रूप से बढ़ै छै अपने के। आब अखनी अपने के जे है से नेपाल सरकार के जे है से 2000 जनगणना जे भेल अपने के कते के आ 76 छलै कते छलै? हाँ ई जे है से जी। तऽ एहिमे अपने के जे है से खास कऽ मधेश के जे सूचांक में जे अपने के जे अथी जे है साक्षरता दर जे है से बहुत 78 हो के, हाँ। 78 है ने, तऽ ताहिमे जे है से अभी नेपाल सरकार के अपने के जे है से ओकर प्रायोरिटी में जे है से अपने के मधेश प्रदेश अपने के कर्णाली है, सुदूर पश्चिम अपने के। अच्छा। 3 टा क्षेत्र अपने के प्रायोरिटी में है, ताहिमे अभी अपने के जे है से डोनर सबके संख्या जे है से बढ़ि रहल है। खास कऽ ई संहिता में गेला के बाद में जे है से निश्चित रूप से जे है से एकटा डोनर सबके भी देखऽ के सकारात्मक है, आ सकारात्मक रूप से अपने के जे है से विभिन्न जिला में अभी जे पहिलका अवस्था में डोनर सबके अवस्था अपने के दोबर तेवर में जा रहल है, आ हर सेक्टर में जे है से डोनर सब आकर्षित भऽ रहल है, काम भऽ रहल है, आ ओहन किस्म से जे है से लगानी भी करऽ के पक्ष में जी है। अच्छा, कनिक हम पुरान देश चली, अपने के केना अथी भेलै, केना शुरुआत भेलै, प्रारंभिक अवस्था गाम कतऽ छै से कनि आओर अथी कऽ दैतियै। जी सर, हमर कहबै के लेल महोत्तरी जी, हमर गाँव अपने के सर पहिलका गाँवी सब महोत्तरी रहे, वार्ड नंबर 4 कहि के अपने के। अच्छा, हमर ओ तो 4 जनकपुरो में 4 जी, 4 जी, तऽ हमर अपने के 4 रहे। ओहिमे सर हमसब एकटा हमरा सबके गुरु रहथि देवनारायण झा जी, अच्छा, भावेंद्र कोइराला जी, किछु बौद्धिक स्तर के टीचर सब रहे। वो अपने के सर मोटामोटी 57 58 के कहि रहल छी। ओहि टाइम में अपने के की है चमार जाति सब अपने के जे है से माल जाल फेंके कथी कही ओकरा जी, माल जाल जे जखन अहाँके मरि गेला के बाद में जे फेंकलक, तो ओकरा ओहि टाइम में अपने के चमार जाति सब की करे अपने के मांस बनाबऽ के लेल, ओकर लिअ के लेल ओ अपने के ई होइ। आ गिद्ध अपने के सेहो देखी अपने के जी, ओतबे ओ जे है से एकदम पहिले हुजि के हुजि अपने के गिद्ध अपने के अबै, तऽ गिद्ध सब भी बहुत अबै अपने के, तऽ ओ चाहे अपने के ओहिमे से ई खाइ। आ चमार जाति के लोग जाति सब भी मांस काटऽ के लागी अपने के तछार मछार करे। तऽ हम आ हमरा सब एकटा गुरु रहथि भावेंद्र कोइराला जी, दुनू हमसब जाइत रहे बाजार पर, देखलियै तऽ हम ही कहलियै जे सर देखल जा ई जे है अपने के एतेक पिछड़ल है यहाँ के, से एकटा मरल ई अपने के एकरा एकरा जे बीमारी भी भऽ सके है। अब मानव जाति भी एकरा ओतबे जे है से कऽ रहल है ने, आ पशु पक्षी भी एकरा ई है। तऽ आब एकरा जे है से हमसब अति पिछड़ल समुदाय हमरा सबके है, तते हमसब पिछड़ल समुदायमे रहै छी, तऽ निश्चित रूपसँ एकटा हमरा सबके सकारात्मक सोच लाबऽके लेल, एकटा समाजमे एकटा प्रगति अथी करऽके लेल हमसब एकटा ई करी। तऽ ओही टाइममे हमरा सबके सर एकटा बैठ कऽ छलफल कऽ कऽ हमसब एकटा सामाजिक संस्था दर्ता करायल जाय, तऽ हमसब सब दर्ता करेली। ओही टाइमसँ हमसब जे से खास कऽ हमरा सबके फोकस दलित पर, पिछड़ा वर्ग पर और अपना समुदाय के जे एहन अवस्था है अमानवीय, गरीबी, अशिक्षित है कि नहीं, तकरा हमसब केना निर्मूल पारी, तऽ तही प्रयास में हमसब जे है से ओहि टाइम में सर एकटा। अपने सुनली सरकारी कर्मचारी सेहो रही एक समय? जी रही, रही। ओकरा छोड़ि देली कि माने 20 वर्ष 30 वर्ष भऽ गेलै तकर बाद? हाँ जी नहीं, वही टाइम में अपने के जे है से हम किछु दिन केलिए, तकर बाद में हम जे है से छोड़ि देलियै। छोड़ि देलियै जी। हम तकर बाद अपने के विभिन्न संस्था में जे है से विभिन्न विद्यालय हमरा अपने के राजसमावी में महोत्तरी रहे, हम ओकर विश्व बड़ी सेवा के लिए विभिन्न अनुदान सब लगेलिए। समुदाय में हम अपने के बहुत काम सब केलिए। अपने के हम जे है से समाज में एकटा होइ ने है जे एकटा अपना है कि नहीं, तऽ खास कऽ जे है से हम विभिन्न सेक्टर में हमर जे है से अपन एकटा उपस्थित रहलै आ हम सब दिन जे है से सामाजिक काम में लागल रहली। और हम नेपाली कांग्रेस से जुड़ल रहली। नेपाली कांग्रेस से हम 2046 के आंदोलन में हम सक्रिय भऽ कऽ एक्टिव भऽ कऽ पार्टी के जाहिमे तऽ सबके आंदोलनकारी के अपने हमसब नेतृत्व कऽ कऽ 46 में हमसब जे सही रहली। आ 46 से लऽ कऽ अभी तक हमसब जीरो से शुरू कऽ कऽ आइ के दिन में सर हम एकटा समाज में और हम जे है से हर क्षेत्र में हम जते सेवा करऽ पैलियै और कऽ रहल छी ताहिसँ हमसब संतुष्ट छी। सैकड़ों हमरा हाथ से विभिन्न सेक्टर में हम सामाजिक क्षेत्र में अयला से अब अपना ही छी, दुनिया छथि, कोइ छथि, विभिन्न निकाय से हमर एकटा स्वभाव है लिबरल भऽ कऽ केकरो लागि किछु कऽ पाबी, गरीब के लागि। अभियो हमरा जे है से वास्तवमे कहल जेतै तऽ हम खास कऽ जे है से जे एकटा अवस्था आर्थिक समुदायमे रहै है तऽ हम बहुत ओहि जगह पर बहुत लिबरल भऽ कऽ ओकर केना हम कऽ किछु पइए, हमरा से किछु हो पबै, तऽ से हमर प्रायोरिटीमे रहल। ताहि लऽ कऽ हमरा अपने आपमे सर संतुष्टि की है। हम निश्चित रूप से जे है से एकटा समाजमे अभी तक जे है आमूल परिवर्तन अनलियै केलियै, लोकके जे एकटा हमरा प्रति ई है, ताहिसँ लग हमरा भगवान के भी आशीर्वाद लगलै, ताहि लऽ कऽ हम जे है से भगवान दर्शक जी भगवान के हिनकर तऽ एहन आशीर्वाद लगलै जी जे एकटा बेटी डॉक्टर, जमाय डॉक्टर, दोसर बेटी इंजीनियर, लड़का इंजीनियर, तऽ एकदम कहियो कालके नहि बुझाइए जे अपने के देख जी सर। पर होइत रहे जे भगवान। निश्चित निश्चित, अपने सबके आशीर्वाद, अपने सबके है कि नहीं आशीर्वाद बाबा के हम सेवक छी। मोटामोटी हमरा 25 26 27 बरिस बाबा के हम कंटिन्यू है कि नहीं, हमरा इएह जे 14 गते के हम पुनः जायब। अच्छा है कि नहीं, तऽ हम सबके आशीर्वाद बाबा धाम, बाबा धाम कामर लऽ कऽ, कामर लऽ कऽ लगातार 25 वर्ष से जा रहल जी जा रहल छी। असगरे की कनिया सेहो जाइ छथिन? जी नहीं, हमरा सबके टीम छै, ओहि टीम से गेली तऽ सबके सद्भाव अपने सबके बुझा ओहिमे हम निश्चित रूप से धियापुता के पढ़ाबऽमे भेलै जे है से बेटी हमर जे है से स्कॉलर में जे है से डॉक्टर भेल, दामाद हमर अपने के जे है से ओहो जे है से स्कॉलर में कयने छथि, अखनी जे है से मास्टर डिग्री अपने के दिल्ली एम्स में एम डी कऽ रहल छथि, ओहो अभी गोल्ड मेडल प्राप्त कयला है। एकटा बचबा हमर अपने के जे है से ओ भुवनेश्वर में किट अपने के जे है से इंजीनियरिंग कऽ रहल है, एकटा बचिया अपने के इंजीनियर है। ई सब हमर सब अपने सबके आशीर्वाद आ समाज के एकटा हम जे है से एकटा जे एकटा सेवा के रूपे कहल जाए ना, हम अभी तक 3-4 टा बच्चा के टुगर के जकरा बाप हम अमान्य है तकरा घर में राखि कऽ हम अभी तक सर पढ़ा कऽ ओकरा केलिए। एकटा थारू रहे ओतऽ के अपने के बर्दिया के, एकटा हमरा अपने ई के रहे, विभिन्न के काल में अखनियो हमरा घर में अपने के जे है से ओहन रहल, तकरा हम रखली, आश्रय देली। और हम सब दिन मैडम के कहलिए जे अहाँ जे है ई बच्चा के सहयोग करबै आ ई बच्चा पढ़तै गरीब के जकरा हम न है माता पिता, तऽ निश्चित रूप से अहाँके ओ आशीर्वाद लागत। तऽ ई हमरा सर निश्चित रूप से ओ आशीर्वाद लागल आ ओकरे प्रतिफल है जाय हमर ई भेल। और हम जे समाजमे अखनियो जे कर पबै छी ताहिके उपलब्धि हमरा बुझाइए जे निश्चित रूप से जे है से कहीं ने कहीं अपने अच्छा भाव राखि कऽ सेवा करबै समुदायके समाजके, तऽ ओकर फल सर प्राप्त होइ है निश्चित रूप से। गलत सुनील जी, अपने एकटा सामुदायिक स्कूल सेहो खोलने छियै। जी। अपने के एक आदमी सुनबैत रहे हमरा आगुए में, कहले जे अहाँ बोर्डिंग स्कूल जे खोलने रहितियै तऽ आइ बड़ी विशाल आकार लऽ लैते, लेकिन समुदाय के लेल स्कूल खोललियै ताहि दुआरे जे छै से एखन जाहि रूपसँ आगाँ बढ़बाक चाही से नहि बढ़ल। एकर बावजूद अपने ओहिठाम लगानी पर लगानी कऽ रहल छियै। एकरो कनि इंटरेस्टिंग अथी छै, की छै ओ सर? जनकपुर उप महानगरपालिका वार्ड नंबर 4 में हम अपने के सर एकटा ज्ञान ज्योति नामक विद्यालय, ओहिमे अपने के किछु लोक ओहिके लोकल से प्रयास कयने रहथि, हमसब अन्य जगह खोलैत रहे। तऽ ओहिमे जिला शिक्षा अधिकारी ओहिमे अपने के सदानंद झा सर रहथि, तऽ ओ कहलखिन, हमरा बहुत जमाना से चिन्हित रहथि, तऽ कहलखिन यौ हुनका सबके कहलकै ओहि टीमके उमेश झा जी सब गेल रहथि से महोत्तरी जिला से एहि वार्डमे एकटा सुनील ठाकुर जी छथि, शिक्षा से बहुत जुड़ल छथि, बहुत वर्ष से हुनका हम चिन्है छी, मंत्रालयमे भी जाइ छलाह हुनकर, ओ जे एहिमे पढ़ता तऽ विद्यालयके भविष्य भऽ सकै। तऽ हमरा ओ एकटा सम्बन्धित वार्डके पढ़ला, हुनकर वार्ड रहै, हुनको इच्छा रहै जे ई विद्यालय एहि होइ, तऽ हमरा ओ की कहला जे है से अध्यक्ष बनायला सबके मिल कऽ। तऽ ओ तऽ नामके लेल मात्रे रहै, कोनो प्रक्रिया नहि बढ़ल रहै। तऽ ओहि टाइममे तत्कालीन कालमे अपनेके जे है से Kamlesh Kumar sir C D O रहथि, हुनकर हम सहयोग लेली और सबके सहयोग लगा अपने के मोटा मोटी 7 8 10 कट्ठा अपने के वो कटिया चौरी में अपने के आनंद नगर में अपने के मोटा मोटी हम उ जगह लऽ कऽ एकटा विद्यालय ज्ञान ज्योति नाम के विद्यालय में कैली। मोटा मोटी हम अपन जे है से हम निजी नहीं राखऽ चाहली, एहि लऽ कऽ जे एकटा एहिमे सबके ई होइक, नहीं तऽ हम मोटा मोटी ओहिमे जे हम 10 लाख रुपया अपने के आर्थिक सहयोग हम अपना संस्था से ओहिमे हम कयने छियै। ओहि विद्यालय के अभी तक एकटा हम नमूना के रूप में बनाबऽ के लेल हमर प्रयास है और बढ़िया अपने के अब चलि रहल है। तो हमर निश्चित रूप से जे है लगानी किस्म के है आ वो हमरा प्रयास है अपने के। कनि राजनीति दिशा भी, राजनीति तऽ कहै छै बहुत के खत्म कऽ दै छै, लेकिन अपने के कहै छै ने जे धनिक रहल तकरा गरीब बना देलक, जे गरीब रहल तकरा धनिक बना देलक, लेकिन अपने के कोनो खासे असर नहि केलकै आर्थिक रूपसँ, चूँकि केना मैनेज करै छी दुनू चीजके? वास्तवमे कहल जेतै सर तऽ हम अभी सब दिन सदा भी अपने जे जागीरके सिलसिलाके कयल गेलैए, हम ओहू टाइममे जागीर नहि करितै तैयो होइतै, मगर हमरा निश्चित रूपसँ एकटा हमर कंसेप्ट एकटा सोच रहै जे हम जे है से कहीं ने कहीं अपन 2 पैसाके आय स्रोत हमरा आबे आ तेकर हम जे है सामाजिक क्षेत्रमे जे है से एकटा ई करी, से हमर सोच रहै। मगर हम बहुत टाइम नहि देलाके बादमे हम जे है से ओहिसँ अलग भेली। हमर जे है से एकटा कंसेप्ट रहै जे हम समुदायमे समाजमे अपन किछु छाप छोड़बै तऽ आशीर्वाद सर लगे है, तऽ हम हमेशा आर्थिक रूपसँ हम बहुत सबल नहि छी जी, हमर अवस्था अभियो अपने के जे है से ओते बढ़िया नहीं है, फिर भी हमरा ई रहे से सामाजिक क्षेत्र में हम कर पाबी तऽ किछु करी जी। अब जना ये अपने के देखल जाए भूतनाथ के अगाड़ी में अपने के हम एकटा शनि मंदिर के अपने के हाँ, शनि मंदिर, हाँ, बनारस से मूर्ति लाबि के हम बढ़िया लगाने के लिए है कि नहीं। तो हमरा ई हमेशा रहे समाज में जे है से हमरा जे भी करऽ पड़े ओहिमे लगानी करऽ पड़े आ ओहिके से जे समाज में किछु ई होए तऽ हम करी, तऽ हम ओहि किस्म से जे है से अपने के लगानी जे है से कहीं ने कहीं हम सब आशीर्वाद पैली आ उ जे है से अपने के कहीं ने कहीं ओकर जे है से लगानी। आइ कांग्रेस में नहीं रहती मधेशवादी दल और छोटका छोटका पार्टी में चलि गेली तहन तऽ कहिया कदम मंत्री भऽ गेल रहती ने, बात नहीं होइया जे बड़के पार्टी में केला धक रहै छै जी। आब कहल जेतै वास्तव में कहल जेतै सर हमरा सबके विभिन्न कार्यकाल में विभिन्न किस्म के ऑप्शन आयल अन्य पार्टी से जुड़ऽ के लेल। हम चाहती बहुत साथी सब गेला कांग्रेसे से या विभिन्न पार्टी सब आइ सब कहाँ से कहाँ पुगला। हमरा सबके पार्टी में एहन छै सर जे एकटा नेपाली कांग्रेस के एकटा गाँवपालिका लेवल के भी सदस्य है तो वो अपना के जे है से जिला लेवल से जे है से एकटा ओकर एकटा ओहि बराबर के है। तो हम सब अपने के सर बुझल जाओ 47 46 लऽ कऽ अभी तक हम सब जे है से संघर्ष करैत में ऐसे ही 78 साल में हम प्रदेश के जे है से कार्य समिति में अपने सबके सद्भाव एकटा समझ एकटा ई साथी भाई के एकटा मूल्यांकन के आधार में हम एकटा जे है से प्रदेश के हम तऽ अल्पसंख्यक में सेहो पड़ै छी। जी जी। है ना? आ बुझले जाइ छै एकर वोटर जे होइ छै अपने के से सब नेते सब होइ छै, महाधिवेशन महासमिति वोट गिरा सकै छै। जी जी। मगर फिर भी एहिमे जे है से बाबा के अनुकंपा और सबके अपने सबके पत्रकार खास कऽ जे है से एकटा साथी भाई के स्नेह के चलते हम जे है से ओहिमे निर्वाचित भेली। आ निर्वाचित भेला के बाद में पार्टी हमरा जे है से हमर आदरणीय नेता कृष्ण प्रसाद या यादव जी निश्चित रूप से हमरा एहिके मूल्यांकन कयला, ओहिके लेल उपयुक्त ठानला। कार्य संपादन समिति पदाधिकारी कमिटी कहै है तहूमे रखला और गैर सरकारी विभाग के हमरा जे है से इंचार्ज के जिम्मेवारी सेहो देला। और अभी तक ला हम हुनका नेतृत्व में हमसब ओकर जे गतिविधि है बढ़ा रहल छी। एहिके एहि कारण एहि माने से हमरा ओ गैर सरकारी विभाग के जिम्मेवारी देला। हम जे है से गैर सरकारी से सेहो जुड़ल छी तऽ हुनका महसूस भेलै और सब साथी के महसूस भेलै जे ई एहि में लोग में दै। तऽ हम जे कार्य समिति भी विस्तार केलिए तऽ हम और संगठन जकाँ नहि जे विभिन्न पेशा में लागल है ओकरा जे है से अन्य प्रोफेशनल के ही हम जे पेशा से प्रोफेशनल है तकरा भी देलिए। ओहिके तहत हम विभिन्न जिला में गैर सरकारी सेवा से लागल लोक सबके ही हम अपना कमिटी में रखलिए। कमिटी में अभी तक ला जे है से हम जे भूमिका होके चाही ई होके चाही, ताहि किस्म से हम सेवा दऽ रहल छी। अपने तऽ संगठन दिस गेलिए जी, कनिया जे छै से राज्य मंत्री तक पहुँचलखिन। जी जी। फिर दुनू में कॉम्बिनेशन केना, एक दिस एक आदमी संगठन दिस लगलिए, दोसर आदमी जे छै से जनप्रतिनिधि दिस लगलकै, फिर ई दुनू आदमी के आपसी मिलला से बात भेल छै कि केना छै कि भगवान कहै छै ने कहियो काल के बिना कहने सेहो लोक लाइन में लागि जाइ छै, केना ई भेल छै? देखल सर, उनको एकटा इतिहास छै। ओहो जे है से 2048 से क्रियाशील सदस्य और शिक्षक में शिक्षक संघ से आबद्ध रहत, कार्य समिति के मेंबर रहत जी। आ ओ लगातार जे है से शिक्षक संघ संग में उड़ा रहला, मोटा मोटी 22-23 बरिस जॉब ओहो कयला। ताहिके तहत ओ जे है से बीचमे महाधिवेशन सेहो बनला, जिला के चुनावे द्वारा भेलै। हमरा सबके की है जे पार्टीमे बुझले जे जे जाइ छै ओहि टाइममे जे है से ओ महाधिवेशन हमरा सबके पार्टीके निर्वाचित भऽ कऽ ओ जे है से चुनाव द्वारा हमरा सबके विधि प्रक्रिया से जे है से महाधिवेशन प्रतिनिधि भेला। तकर बाद जिलाके कार्य समितिमे निर्वाचित कार्य समितिके रहै। अब अन्यके तऽ की होइ छै सर, सीधे तानि के बनायल जाइ छै, मगर ओ नहि, एक निश्चित रूप से एकटा शिक्षक रहिते में भी आब जे हक देने शिक्षक के भी देने छलैया अपना संगठित संगठन में लागऽ के, तऽ ओ जे है से अपना शिक्षक संघ में आबद्धता होइत तकर बाद ओ पार्टी के भी विभिन्न में रहला। आ लगातार वो अभी 48 से लऽ कऽ अभी तक ल ओ संगठित सदस्य क्रियाशील सदस्य हमरा सबके। आ ओ जे है से भेला के कारण हुनका जे है से मोटा मोटी 5-7 बरिस राजीनामो देला भेलै, नौकरी ओ छोड़ला। तकर बाद जे है से ओ पार्टी हुनका जे है से एकटा अब अते इतिहास बोकल लगातार मानू ने 25-30 बरिस आदमी सक्रिय सदस्य रहल। महाधिवेशन भेल पार्टी के जिला संघ के कार्य समिति के नेपाली कांग्रेस के एकटा निर्वाचित रहल, ओहो महाधिवेशन केंद्रीय प्रतिनिधि भऽ कऽ रहल। एहि सब पर पार्टी विचार करैत हुनका जे है से समानुपातिक में जे है से हुनका अपने एकटा छै, हमरा अपना अलग छै। आ ओ जे है से अपना किस्म से लागल रहथि, ओ जे है से हुनकर माइती यही भेलै धनुषे में। हुनकर सब जिनिस जे सब कांग्रेसी फैमिली से बिलोंग रहला ने, तो विवाह से पहले से ओ जे है से पार्टी के एकटा महिला संघ से जुड़ल रहला। ताहिके परिणाम जे है से पार्टी ओकरा जे है से एकटा बहुत एकर छलफल भेलै, मंथन भेलै, बहुत विवाद भेलै, मगर जे है से ओ देखल गेलै। तऽ हुनकर जे है से पार्टी में एकटा लंबा टाइम तक अपने के ओ सक्रिय सदस्य के रूप में रहल रहथि। तकरे योगदान के तहत जे छै से सांसद बनाओल गेलै आ फिर मंत्री बनल। जी जी जी। वास्तव में कहल जेतै सर, एक टाइम हमरा सबके महाधिवेशन भेलै 13 कि 12 13 महाधिवेशन हमरा सबके जे है से ओ महाधिवेशन रहथिन प्रतिनिधि, तो ओहि टाइम में 15 बरिस खोजे तो बहुत के नहीं रहे, 15 बरिस अपने के पुगित रहे तो आदमी के तो खोजऽ पड़ते है। तो महिला में अपने के 15-15 बरिस सक्रिय सदस्य भेल बड़ा ई रहे महाधिवेशन प्रतिनिधि मध्य। तो हमरा के साथी कहला जे हुनका तो बड़ी मौका है कि हम कहलम नहीं, एहन साहस न है। ओ जे है से जे कि इच्छा है, लेकिन अब नेपाली कांग्रेस तरह के समुद्र पार्टी है आ तेकर जे है से हम सब मेने कऽ के तो ओ जे है से ओहो टाइम में 13 में जे है से महाधिवेशन प्रतिनिधि रहत। ताहिके लऽ कऽ हुनका पार्टी जे है से एकदम प्रायोरिटी में राखि कऽ हुनका मध्य प्रदेश में नेपाली कांग्रेस एके नंबर में नाम रखलकै। अब रहि गेलै मंत्रीवला बात कहल गेलै, तऽ मंत्रीवला बातमे सर वास्तवमे कहल जेतै तऽ हम आदरणीय नेपाली कांग्रेसके सभापति कृष्ण प्रसाद यादव जी के हम दिल से हृदय से धन्यवाद दिअ चाहै छी। ओ एकटा समावेशी, अब हमारा जिला से जे है से अभी तक दूटा सांसद छथि प्रदेश के समानुपातिक में, नूरुन नेसा और रेखा ठाकुर जी। अब उनका हम सब जे है से लगलै समावेशी मिलावऽ में, हर जिला के समटय में जाति पाति विभिन्न मिलावऽ पड़े है, ताहि क्राइटेरिया में ठानि कऽ हमरा पतो नहीं रहे, हम काठमांडू रहे, हम घरायसी काम से किछु काठमांडू रही, हमरा लम्बा रहे के प्रोग्राम रहे। वही बीच में जे दिन हम यहाँ से पहुँचली, हमरा से रहे तऽ हम जेबे नहीं करती, हम जे तऽ हम जे है से काठमांडू गेलहुँ, हमरा फोन आयल, फोन अयलाके बादमे जे काल्हि शपथ ग्रहण है, संजोग बस 8 बजे रहे, कहने पूगा लागे, तऽ हम हमरा बिहान भेलै रहे कार्यक्रम गृह मंत्री से 11 बजे हमरा सबके, हम महेंद्र कुमार दाजू हमरा सबके एकटा हुनके संगे जाइके रहे कार्यक्रममे, तऽ हम 11 बजे वही गेली। तकर बाद हमसब टाइम से ही चाहली 2 बजे पूगी, संजोग बस अपने के प्रदेश प्रमुख जी जे है से चलि गेला, हम टाइम पर नहीं पुग सकली, हम 5 बजे पुगली, शपथ ग्रहण ओहि दिनमे नहीं भेलै। तकर बाद प्रदेश प्रमुख जी के आबऽमे टाइम लगलै, ओ जे है से मोटा मोटी हमरा विचार से 15 दिन के 12 दिन के बाद आयला। ओहिमे एकटा ई चूँकि मुख्य सतीश कुमार सिंह के एहि बातके बहुत आलोचना भेलै, चूँकि आप नेपाली कांग्रेस के चूँकि अपने अपने के कनिया मंत्री रहे ताहिके लेल तऽ नहि कहल जा सकै छै, चूँकि एकटा अपने संगठनमे लागल व्यक्ति छियै, जे केओ गोटे आलोचना कऽ देतै ताहिके भर पर सब राज्य मंत्री के हटा देलकै सतीश कुमार सिंह जी। ताहि बातके लऽ कऽ नेपाली कांग्रेसके असन्तुष्टि सेहो देखल गेलै। ओ केहन रहै, ओ कतऽ गेलै? ताहिके बाद जे छै से सब चुप भऽ गेलै, करी करी मीडियामे एलै, भऽ गेलै, फेर बादमे शान्त भऽ गेलै। राज्य मंत्रीके हटाबऽके लेल ओ अथी तऽ रहै कि जखन छोटे करऽके रहै मंत्रालय तहन तऽ मंत्रियो सबके हटेतै ने, सीधे सब राज्य मंत्रीके हटा देलकै। ताहि बातके लऽ कऽ मने दोसर पार्टी सबमे तऽ बहुत बेसी विवादो भेलै, लेकिन सब शान्त भऽ गेलै। केना सब शान्त भऽ गेलै? एहिमे सर वास्तवमे कहल जेतै ने तऽ एहिमे सबसे बड़ा दोषी एकर कोइ छथि तऽ मुख्यमंत्री छथि जी। दोषी एहि मानेमे छथि सर, मुख्यमंत्री जी की केलखिन अपने के, जब सहमति भेल रहे ताहिमे कांग्रेस के भाग में 2टा रहे, और सबके भइए गेल रहे, एमाले के भाग में पड़ि गेल रहे, नियुक्तियो भऽ गेल रहे, 2टा मात्र राखऽ के रहे कांग्रेस के। लोसपा के सरकार में राखे के पक्ष में नहीं रहे, शुरू से ही लोसपा के माइनस कऽ जाए। पर हमरा सबके जे केंद्र में समीकरण है, तो केंद्र के समीकरण तहत हमर सभापति जी एहि बात के लेल मानऽ के लेल तैयारी नहीं भेलखिन, कहलखिन कोई कीमत में जे है से अहाँके लोसपा के सरकार में राखऽ पड़ल। तऽ रानी शर्मा तिवारी जी शपथ ग्रहण लेला, बीच में जे है से लोसपा के उ राज्य मंत्री दिए के पक्ष में नहीं, कांग्रेस के भाग में 2टा रहे, ओकरे शपथ ग्रहण कराबऽ के रहे। मगर हिनका मन में की रहे, उ टारैत रहलखिन, बीच बीच में उ टारि कऽ शपथ ग्रहण के हुनके कारण से 10-20 दिन के अलझिया कऽ, तकर बाद में जब शपथ ग्रहण के लिए के अलै तही बीच में हमरा पार्टी में भी बात के कोनो जानकारी नहीं रहे। एहिमे एकदम नेता के जानकारी होके चाही, हमरा सभापति जी के जानकारी होके चाही, संसदीय दल के नेता के, उनको जानकारी नहीं भऽ कऽ उ सीधे 81 जे है से ओ ये पुगला के बाद जे है से देखलखिन औरो आदमी के शपथ ग्रहण के है, ओते बात हुनका संतुष्टि नहीं भऽ सकला है कि नहीं। आब ये तऽ सबकुछ चलि गेल है कि नहीं, मगर सबके चित्त बुझाबऽ पड़लै। ताहि परिस्थितिमे जे है से करऽके व्यवस्था नहीं रहे, कि तो कांग्रेस के रहे 2टा करऽ के, एहिमे 3 गो थप कऽ देलखिन। तऽ स्वाभाविक ही बात के जे है से लेकिन कांग्रेस के चित्त नहीं बुझलै। फिर भी एकटा हमसब एकटा गठबंधन में छी, ताहिके एकटा मर्यादा पालन करैत में हमसब जे है से मानि कऽ ओहि शपथ ग्रहण भेलै। और हुनका एहि सबके विचार करऽके चाही जे हम 3-3 टा थपै छी, एकर परिणाम की होतै, से ओ नहि बुझि कऽ थपलखिन। आ ओ जे है से हमरा सबके बीचमे, दलके बीचमे, खास कऽ नेपाली कांग्रेस एकर आलोचना होय लगलै तऽ हमर सभापति जी एहि बात पर चाँसो लऽ कऽ हुनका से मुख्यमंत्री से टाइम लऽ कऽ एकर जे है से इमिडिएटली कोनो ने कोनो निर्णय करू, या संख्या घटाउ या एकरा ई करू। तऽ एहिमे जे प्रस्ताव अलै जे बढ़ी भऽ गेलै तऽ ठीक है, सबके यहाँ से फिरता हो, तऽ एकटा सहमतिएके आधारमे फिरता कयल जाय। आ ओ फिरता भऽ कऽ जे है से ओना तऽ ओ सबके राजीनामा दियायल रहै, राजीनामा दऽ कऽ सब अपन अपन सब पार्टी से राजीनामा आ गेल रहै, मगर ओ हतार भऽ कऽ अपनाके ई शो कऽ कऽ देखा कऽ बर्खास्ती वाला बात सेहो केलखिन, मगर बर्खास्तीके बात नहि रहै, विधिवत सबके जे है से एक दिन पहिने सहमति भऽ गेल रहै, ओ राजीनामा जे है से आ गेल रहै। ओहिके तहत जे है से खास कऽ कांग्रेस अपन जे है से एक बदनामी केला है, मतलब कांग्रेस भी गठबंधन सरकार में है ने, कांग्रेसो के दूटा मंत्री रहे ते लके कांग्रेस भी अपन के जे है 170 लऽ कऽ एकर जे मुख्यमंत्री जी लग कांग्रेस भी एकर ठीक है जे बेसी भऽ गेलै तऽ हटा देल जाय, ताहि लऽ कऽ जे है से सहमत। एखन जे सतीश सिंह सरकार के विषय में कांग्रेस बेसी आलोचक बनल छै, एना किया? चूँकि एक दिस अहाँ सरकारो में छियै, दोसर दिस आलोचनो करै छियै जी, एना किया? अब मूल बात सर की है जे गठबंधन के जे फर्ज निभाह के चाही, ईमानदारिता हो के चाही, धर्म निभावे के चाही, से मुख्यमंत्री जी सर नहीं निभाई रहल छथि। मुख्यमंत्री जी के जे रोल है एकदम हैकमवादी के रोल है। अब आइ अखनी गठबंधन के बीच में कोन सहमति भेल आ 2 घंटा के बाद वे जाते किछु भी जैसे बदलि जाइ छथिन। अब अभी जते जे है से विभिन्न कमिटी में विभिन्न जे है से रखलखिन समिति सब में, राजनीतिक नियुक्ति सब में, ओ सब में एकलौटिंग केलखिन हँ। अब कांग्रेस एकटा गठबंधन के धर्म निमाह के चलते बहुते बात में कांग्रेस अपने के चुप लागि कऽ एकरा ई नहीं कऽ कऽ कांग्रेस सकभर अपने के चाहल के मिला कऽ चली, हुनका संगे समन्वय कऽ कऽ चली, मगर जे हुनकर जे छनि काम करऽ के शैली ताहिमे शायद हमरा हुनका अनुभव के कमी छनि, बौद्धिक तऽ छथि निश्चित रूप से छथि, मगर जे गठबंधन के धर्म निमाह के चाही से गठबंधन के धर्म नहीं निमाहै छथि। आ बात किछो कैली फेर जे है से 2 घंटा में पटैट गेली। आब एहिसँ ओ केंद्र से लऽ कऽ प्रेशर में छथि कि या हुनका अपन एकटा है। लेकिन ओ कहै छथिन कि जे हमर दोष देखबैया आ मंत्री सब नहि काम करै छै सेहो दोष हमरे देखबै छै। जी नहीं सर, एहिमे की है गठबंधन के प्रत्येक दल एहिमे सहमत है जे ई सरकार अपन अपन दायित्व निमाहै और मुख्यमंत्री के निर्देशन पालन करे के तैयारी है। एहिमे हुनकर जे रोल है ओ जे अपन जे करै छथिन काम करे के अपना, अब जे प्रत्येक जगह प्रेशर डाल ली और हुनकर हमरा पार्टी के हम शब्द बेसी छनि हुनका में जे उ जे है से अपन दबाव के रूप में हर चीज के जे है से गठबंधन के जे भूमिका में होके चाही, गठबंधन के धर्म निभाके के चाही, उ किछो प्रतिशत नहि निभाइ रहल छथि। उ जे है से अपने किस्म के एकलो हीरो के हुनकर स्वभाव छनि, ताहिके लऽ कऽ एकेटा नहि कांग्रेसे नहि, हिमालय भी ओतबे दुखित छथि, लोकसभा भी ओतबे दुखित है और सब पार्टी अभी जे है से हुनका पटक पटक गठबंधन के जे एकटा मर्म संसार से केंद्रो चलै है, गठबंधन के एकटा जे रीति रिवाज सिस्टम है ताहिमे चलू, ताहिके लेल सब चलऽके लेल तैयारी नहि छल। अच्छा अंतमे जी चूँकि जलेसर के विषयमे कहल जाइ छै, जलेसर समाप्त भऽ रहल छै, बर्दिवास चमकि रहल छै, जनकपुर चमकि रहल छै। कहियो एहन रहै जे जनकपुरमे किछु नहि, सब चीज जलेसरमे, बर्दिवास तऽ आओर कोनो पहाड़े रहै। एहि पर किया नहि नेपाली कांग्रेस देशके सबसँ पुरान पार्टी, सबसँ बड़का पार्टी, किया नहि सोचै छी जे जलेसर एतेक बड़का एतेक पोटेंशियल जगह भेलाके बाद जलेसरके उत्थानके विषयमे, चूँकि आब प्रदेशो सरकार भऽ गेलै, मधेशवादी दलके हिसाबसँ बात कयल जाय तऽ जलेसरके मेयरो छै, लगातार 2टा मेयर भऽ गेलै, ओतऽके समस्या की देख रहल छी अपने? एहिमे सर मूल बात की छै अपनेके सर, 2048 में कांग्रेस सब सीट जीतले, 48 के बाद कांग्रेस जे है से बीच में जे है से अधिकांश सीट गुमाबित, एक आध सीट जीतित। कांग्रेस के जे नेतृत्व रहल 48 साल में उ जलेसर के इंजीनियरिंग कॉलेज हो या अन्य बात हो वातावरण है एकटा अलग एकटा रहलै। आ बीच में सब दिन जे है से अपने के एक तराई के दुर्भाग्य मानल जाओ, कंटिन्यू जे है से आबैए। हमरा सबके आदरणीय नेता रामचंद्र तिवारी छथि, ओ एकटा ईमानदार स्वच्छ छवि के छथि, ओ हमेशा ओ क्षेत्र के लऽ कऽ नहि जिनते जिला के लऽ कऽ भी ओ चिंतित रहला, हुनकर भी सोच रहलै, बहुत पटक पहल केलखिन, मगर ये की है सर नेतृत्व के स्थापित होइके मौका नहि पाला के कारण कोनो एकटा पार्टी विशेष के न कोनो चीजमे बहुमत न आब ये जे है से न मौका पैली, ताहि कारण से सब अस्थिरता के जड़ि जे है से होइत रहलै। आ ओहिमे जे है से वास्तवमे कहल जेतै तऽ जलेसर के साथ बहुत बड़ा एकटा की कहल जेतै ओकरा एकटा अथिए कयल गेल है। नेताजी जलेसर के जे अवस्था है आइ से 20-25 बरिस छलै होत, 30 बरिस तहू से बेहतर अवस्था जे है से भेल जाइ, दिनानुदिन एकर जे है से सब मार जे है से जलेसर पर ही पड़ि रहल है, जे शायद एकरा सब पक्ष के विचारणीय है। एहिमे तऽ अपनहु के हम कहब, अपनहु एकटा बहुत पुरान बौद्धिक स्तर के विद्वान पत्रकार मध्य में अपनहु पढ़ै छी और अपने के भी रोल एकटा रहै है, अपने के दायरा धौंसे नहि, अपने जे अभी संस्थागत जुटल छी तऽ हम अपनहु के रिक्वेस्ट करब, अभी जे किछु बात सब जे अपने के अन्योल पड़ि रहल है जी। या ओ इंजीनियरिंग कॉलेज होय, ओहि टाइमके जे है से अपनेके एकटा अंचल रूपमे रहै छलैए। विभिन्न ईसब प्रादेशिक लोक सेवा छलैए, अंचल कार्यालय या अंचलाधीशके कार्यालय रहै छलैए। या विभिन्न कालखंडमे जलेश्वरके अपने महत्व है, धार्मिक भी महत्व है। ई सब जे है से कहीं ओझलमे पड़ल जा रहल है। तऽ हम अपने सबसे की रिक्वेस्ट करब, अपने सब एकरा एकटा साझा धारणा बना कऽ, जलेश्वर जनकपुरमे कोनो फर्क नहि है, ई सब पहिने एकेटा जिला छलैए। जी जी। हाँ, तऽ ताहिके अपने सब सहकार्य कयल जाय। हमरा सबके राजनीतिक कर्मीके ओहिमे कतऽ भूमिका खेलऽ पड़तै, अपने सब जे पुराना किछु ऐतिहासिक बात सब है ताहिके आवाज उठा देल जाओ आ एहिके जे है से आबऽवला दिनमे एकटा सकारात्मक संदेश जाय, से अपने से हम रिक्वेस्ट करब। आबऽवला दिनमे हम अपने के धनुषा के महोत्तरी के जे ई नवनिर्वाचित पदाधिकारी जे विजय कयला, हुनका हम शुभकामना भी दिअ चाहै छियै। आओर हम जे है से अपना संस्थाके तरफ से हुनका सबके एकटा सम्मान कार्यक्रम रखबै आबऽवला दिनमे। अपनहु एकटा वरिष्ठ पत्रकारके हैसियत से अपनहुके भी हम आमंत्रण करब, ओहूमे हम रिक्वेस्ट करब। आब ठाँव तऽ हम बहुत जल्दी बाबाधाम से अबै छी तऽ फिक्स करब जी। ओहिमे अपनहु किछु रोल खेल कऽ आ ओहिमे की करऽ पड़तै से अपने सब कऽ देल जाउ, हम से अपने से रिक्वेस्ट करब। सुनील ठाकुर जी संग जेना भे बात आओर कतेक करू कतेक करू, बहुत अनुभवी लोक छथिन, आ मुदा समयके एकटा सीमा होइ छै। कहियो हुनका सङ्गे हमसब जलेश्वरेके विषयमे सेहो बात कऽ सकै छी। जलेश्वरके उत्थान पतन, पतन तऽ नहि कहि सकै छी, ओहिमे पोटेंशियल बहुत जगह छै। ओहिठाम स्वयं बाबाके नगरी छै तऽ ओहिसँ पैघ की भऽ सकै छै। तऽ ओहि विषयमे कहियो लम्बा बातचीत करब से वचनबद्धता सङ्ग। अपने सुनील जी मॉडल खबरक लेल अमूल्य समय देलहुँ, ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। अपनहुके सर हृदयसँ धन्यवाद। ई मॉडल खबरमे हमरा आबऽके आओर अपन दू शब्द बात राखैके लेल ई देल गेलै, ताहिके लऽ कऽ हृदयसँ सरके धन्यवाद। ई छलथि हे सुनील ठाकुर जी। हमसब हिनकर पहचानके जँ बात कयल जाय तऽ राजनीतिमे पहिने कहि देलहुँ जे राजनीतिक कर्मी सेहो छथि, समाजसेवी सेहो छथि। हिनकर ओतबेमे भूमिका नहि छै, बहुत रास भूमिका छै। दर्शकबिन जखन हिनकर जतेक जतेक नजदीक जेबै ताहि तखन पता चलत जे कतेक हिनका भीतरमे क्षमता छनि आ हरेक ओ क्षमताके हरदम उपयोग करैत रहै छथि। तऽ एहन व्यक्तित्व सङ्ग बातचीत कयलासँ हमरा स्वयं प्रसन्नता भऽ रहल अइ से कहैत मॉडल खबरसँ हम सुजीत कुमार झा आज्ञा चाहै छी। नमस्कार।